ई देश के पता एकटा एहन एकलौता मंदिर छै जतऽ श्राद्ध सेहो होय छै आ बियाह सेहो होय छै। एक्सक्लूसिव प्रसादी अहाँ एतऽ से लऽ सकै छी। खाली बाबा के छोड़ कऽ सारा मंदिर मैया सीता पर। नमस्कार प्रणाम, अहाँ सब आदमीके स्वागत छै अहाँके अपन यूट्यूब चैनल मिथिला ग्लोरीमे। तऽ आइ हम अखन पहुँच गेल छी जे दरभंगाके श्यामा माइ मन्दिर यऽ ओहिठाम। हमरा पीछा अहाँ देख सकै छी श्यामा माइ मन्दिरके प्राङ्गण छियै। तऽ चलू वीडियोमे आओर आगे बढ़ै छी आओर अहाँ सबके पूरा ई श्यामा माइके जे हिस्ट्री छै से वीडियोमे बतबै छी। अहाँ सब आदमीके स्वागत करै छी दरभंगा ब्लॉगके चौथा पार्टमे। एहिसँ पिछला तीन गो ब्लॉग छलै, जेनाकि ओहिमे हम अहाँ सबके बतेने छलहुँ दरभंगा महाराजके इतिहासके बारेमे, हुनकर जे महल छै प्लस हुनकर जे वंशज वगैरह छै, पूरा डिटेल्समे अहाँ सबके हम बतेने छलहुँ। ओहिके बाद फेर अहाँके हम बतेलहुँ कि दरभंगामे आओर कोन कोन सा पर्यटक स्थल छै, चाहे दरभंगा केना आबैके छै से। ओहिके बाद अहाँ सबके जे अगिला ब्लॉग छलै ओहिमे हम ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी आओर संस्कृत यूनिवर्सिटीके बारेमे पूरा हिस्ट्री बतेने छलहुँ, ओकर की इतिहास छै। आओर ओहिके बाद हम अखन पहुँच गेल छी जे दरभंगाके श्यामा माइ मन्दिर यऽ ओहिठाम, आओर एकरो एकटा बहुत बड़का इतिहास छै। अहाँ सबके पूरा डिटेल्समे हम बतबै छी। एतुका जे पण्डीजी छथिन हुनकासँ सेहो अहाँके हम बात करायब, ओ की जानै छथिन मन्दिरके बारेमे। ई देशके पता एकटा एहन एकलौता मन्दिर छै जतऽ श्राद्ध सेहो होइ छै आ बियाह सेहो होइ छै। तऽ बुझि सकै छियै एकर की मतलब इतिहास भऽ सकैए, कते ई अलग मन्दिर छै। तऽ चलू अहाँ सबके वीडियोमे बेसी देरी नहि करैत आगे बढ़ै छी वीडियोमे। वीडियोमे आगे बढ़ैसँ पहिले अहाँ सबसँ एकटा रिक्वेस्ट अइ, अगर अहाँ चैनल पर नया छी चाहे चैनल अखन तक सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब करू आओर हमरा सपोर्ट करू। आओर अगर हमर वीडियो यहाँ फेसबुक पर देख रहलहुँ चाहे आओर कतहु सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर देख रहलहुँ तऽ हमर ई मिथिला ग्लोरीके पेज यऽ ओकरा सेहो फॉलो करू। अहाँ देख सकै छियै तऽ हम पहुँच गेल छी, ई मेन एंट्रेंस छै। जखन अहाँ एंट्रेंस पर एबै तऽ अहाँके एतऽ दुनू साइड जे छै ने फूल माला सबके जे दुकान यऽ से अहाँ सब देख सकै छियै पूरा लागल छै। एतऽ केना आयब अहाँ सबके बुझल तऽ हेबे करत, जिनका नहि पता है हुनका बता दी। अगर अहाँ कोनो दोसर जिलासँ आबि रहलहुँ चाहे दोसर कोनो अदर स्टेटसँ आबि रहलहुँ हँ तऽ अहाँके बता दी जे दरभंगा स्टेशन अहाँके उतरऽ पड़त। अहाँ कतहुसँ आबै छियै दरभंगा, अगर अहाँ प्लेनसँ आबै छियै दरभंगा एयरपोर्ट उतरू आओर दरभंगा एयरपोर्टसँ एप्रोक्सीमेटली 2.5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर लगभग हैत आओर दरभंगा स्टेशनोसँ एतबी दूर हैत। तऽ ओहिके बाद अहाँ रिक्शा लऽ लिअ चाहे दोसर अहाँ कोनो व्हीकल लऽ लिअ, ओतऽसँ अहाँके श्यामा मन्दिर अहाँ ककरो कहबै तऽ आरामसँ अहाँ आबि सकै छी। आओर यहाँ गेटपर देख सकै छियै, मुख्य गेटपर छै तऽ एकटा महादेवके मन्दिर छै। तऽ अहाँ सब देख सकै छी हरेक चीजके दक्षिणा फिक्स कयल छै। ई मतलब नया किछु नहि देखलियै, because बहुत सारा मन्दिर पर हम गेल छी ओतऽ ने दक्षिणा सबके छै ने पूरा डिटेल्स नहि लिखल छै, बट एहिठाम पर्टिकुलर देखियौ लिखल छै। सेकेंडरी एक्सक्लूसिव प्रसादी वाला सिस्टम जे छै इहो हमरा बढ़िआँ लागल, because ई सब पहिले एतऽ नहि छलै बट रिसेंटली ई सब सेहो कयल गेलै हँ। तऽ आब ई श्यामा मन्दिरके एक्सक्लूसिव प्रसादी अहाँ एतऽसँ लऽ सकै छी। ये सामने मेन श्यामा माई के मंदिर या ई सन 1933 ईस्वी में स्थापना भेल छलै और ई जे छै रामेश्वर सिंह जे छथिन हुनकर जे चिता छै ओहिके ऊपर बनल छै। और अपन जे श्यामा मंदिर ई छै ई पूरा देश में सबसे नमहर मूर्ति एतऽ बैसल छै दरभंगा में। एक तरीका से बुझियौ तऽ दरभंगा श्यामा मंदिर एकटा बहुत बड़का पर्यटक स्थल जे टूरिस्ट प्लेस कहियौ अपना मिथिलाके लेल बनि गेल छै, किएकि एतऽ बहुत दूर दूरसँ अलग अलग जिलासँ अलग अलग स्टेटसँ लोक सब आबै छै। स्पेशली जे न्यू मैरिड कपल छै चाहे आइ काल्हि जे बियाहके लोक सब बातो केलक तऽ कहै छै कोनो एकटा धार्मिक स्थल पर जाकऽ करै छै। देख सकै छियै अखनो एतऽ एकटा बियाह सब बात सब चलि रहल है। चाहे कोनो भी लोक शुभ कार्य करै छै, चाहे लोक बाहरसँ कतहु गेल तऽ एकसँ एक बेर दरभंगाके श्यामा मन्दिर घूमै लेल जेबे टा करै छै, किएकि एतऽ आसपासमे बहुत सारा एहन जगह छै, जेना मनोकामना मन्दिर भऽ गेल, श्यामा मन्दिर छै, मिथिला यूनिवर्सिटी छै, राज मैदान भऽ गेल, दरभंगा स्टेशन, मतलब पूरा बुझियौ तऽ ई 2-3 किलोमीटरके रेडियसमे पूरा सब किछु दरभंगाके जे मेन मेन चीज यऽ, मेन मेन पर्यटक स्थल यऽ, से सबटा एतै छै। अहाँ पुजारी छियै एतुका? यानी कते दिनसँ छियै अहाँ? लगभग 3 पुस्तसँ, तऽ 3 पीढ़ीसँ। अच्छा। एहिसँ पहिले हमर दादाजी रहथिन। एहिसँ पहिले अहाँके दादाजी छलखिन? हँ, ओकर बाबूजी भेलखिन, बाबूजी बाद हम छी। अच्छा, आओर अहाँ सबके जेना ई जे छै दरभंगा महाराजीके अन्दर अथी आबै छै, हुनके मन्दिर सब छै? जी जी। तऽ अहाँ सबके जेना सैलरी वगैरह सब केना भेटैया? 125 रुपया महीना। 125 रुपया महीना? हँ जी। आओर किछु भेटल छै? ओतबी आओर भेटै किछु छै? भेटल। आओर एकर एकर जे जेना दान पुण्य सब वला? दान पुण्य जे भगवती लोक जे संग अपना छै विचार जे इच्छा भेलनि, से लोक अपन दान पुण्य केलक। वएह दान पुण्यसँ मैयाके मेंटेन सब काज होइ छै। तऽ अहाँ पर्टिकुलर अहाँ मन्दिर टाके पुजारी छियै आओर ओहि मन्दिर सबके अलग छै? आ सबके अलग अलग छै। ठीक छै। जेना ओ न्यास बोर्डमे छै आओर सब महारानीमे छै। एखन महिला कुमार साहब करम भऽ रहल छै। करम सबके सेहो पीछामे हँ छै? महिला कुमार साहब ओतऽ करम भऽ रहल छै, उदय कमलेश कार्य लग। अच्छा अच्छा। आओर ई मन्दिरके रजिस्ट्रेशन वगैरह तऽ भऽ गेल हेतै एहि सबके? कोनो जे श्मशान छै ई। अच्छा, हँ ठीक, ई तऽ श्मशानमे बनल छै। श्मशान छै। एकर कनि इतिहास पता छै कि पिछला केना मन्दिर बनल एकर छलै? इतिहास इएह छै कि जते मन्दिर छै सब चिता पर छै। अहाँ हम अहाँ मरलहुँ हँ, महाराज पूरा अपने महाराज अपने मरलखिन, अपने मन्दिर अपना तऽ मरलखिन हँ। जेना जेना गेलखिन तेना तेना सबके बनेलखिन। खाली बाबाके छोड़ि कऽ सारा मन्दिर मैया चिता पर छै। हँ, एक तऽ मेन गेट पर आ बाबा के ओतऽ लक्ष्मेश्वर सिंह पर छथिन। लक्ष्मेश्वर सिंह के भाय छथिन ई। अच्छा, ये बकाली के मंदिर छै? जे श्यामा माइ छथिन, हुनके पत्नी सीता पर अन्नपूर्णा छथिन। ई सीताजी के मंदिर पर छै? हँ, हुनके सीता पे दू पत्नी हुनका रहथिन। हुनके दुनू पत्नी छथिन। एकटा मन्दिर नहि बनलै, एकटा ई मन्दिर बनलै। छोटकी पत्नी तऽ हुनकर जिन्दे छै ने? हँ हँ, काम सुन्दरी अगन छथिन, अथी नहाय छथिन, अथीमे कुम्भ गेल छथिन। अच्छा, घूम गेल छथिन। हँ, एकटा 3 टा छै, जेना श्मशान भूमि भऽ गेलै फर्स्ट, एहिके बाद जल छै, एहिके बाद मैया दरबार छै। साधकके पूरी काम भऽ सकै छै। आओर यानी कि एतऽ मेला कोन कोन दिन एतऽ लागै छै, चाहे एतऽ लोक बेसी कोन कोन दिन के आबै छै? मेला एना आबै छै अहाँके अथीमे, अगहनमे। अगहनमे? अगहनमे। ई जेना कार्तिक पूर्णिमाके परात। कार्तिक पूर्णिमा के परात। परात लगै छै बढ़िआँसँ। ई काली पूजा जे छै दिवाली के टाइम मे? दिवालीके परात, दिवालीके बाद जग होइ छै। ओहि जगमे लोक सब अबै छथिन, दूर दूरके लोक अबै छथिन। जहाँ तक इसमें जाइ छै लोक सबके, ओतऽसँ लोक पहुँचै छथिन एतऽ। आओर अन्नपूर्णा माइके कार्तिक एहि फागुनमे हिनकर जग होइ छनि। फागुन मे हिनकर जग होइ छै? हरेक साल जग होइ छै? हरेक साल, हरेक साल हिनकर जग छनि। 4 दिन से जग होइ छनि। आ बहुत बढ़िआँ जग होइ छनि। मृत भूमि अन्नपूर्णा माइके जग हिनके एतऽ होइ छै। पूरा मृत्यु मे दिन के टा जी होइ छै? हँ, अन्नपूर्णा माइ, अन्नपूर्णा माइके भजन चालू रहै छै। कते दिन तक भजन चलै छै? 4 दिन तक। सोमवार दिन विसर्जन भऽ जाइ छै। अच्छा, जामे तक काली पूजा होइ छै तामे तक। ई सब यानी कि मंदिर छै पहिले से बनल छै, बाद मे बनायल गेल छै? जेना लक्ष्मेश्वर सिंह मरलखिन ने, तऽ हुनका पहिले बनलनि। जेना जेना मरैत गेलखिन तेना तेना मंदिर तेना बनल बनैत गेलै। गेलै। और ई मंदिर के अलावा ई तऽ पूरा महाराजे के प्रॉपर्टी मे सबटा हँ, ई सबटा सबटा छै। महाराज हुनका अपन अपन खास प्रॉपर्टी छै। देख सकै छी, सबसे पिछला ई जे मंदिर देखा रहल है अहाँके, ई ब्लैक वाला सबसे लक्ष्मेश्वर सिंह के मंदिर छै। सबसे पहला वाला वएह मंदिर छै। और ई श्यामा माई मंदिर के प्रांगण में ई देख सकै छियै, सबसे पुरान मंदिर जे छै आ लक्ष्मेश्वर सिंह जे छलखिन हुनका चिता पर बनायल गेल छै लक्ष्मी तारा मंदिर। और ई कते मजबूती से बनायल गेल छै जे पहिले जेना बनेने छै ओनाहिते अखनो तक एकर खूबसूरती बरकरार छै, देख सकै छियै अहाँ सब। और एकटा चीज तऽ हम नोटिस केलियै, जते भी एतऽ देवी के मंदिर छै ओहिमे हरेक मंदिर मे कालिए जी के जे ने अलग अलग रूप छै हुनकर पूजा कयल जाइ छै। और यहाँ सब देख सकै छियै हवन कुंड छै। जेनाकि अहाँ सुनलियै पंडीजी कहलखिन एतऽ हरेक साल यज्ञ होइ छै, तऽ हरेक साल यज्ञ जे होइ छै ओ आहुति जे होइया इएह मे देल जाइ छै, इएह यज्ञ कुंड मे। जे ग्लोबल विपासना पगोडा मुंबई वाला हम वीडियो देखने हेबै ओहिमे ई चीज छै। ओहोमे एकटा बहुत बड़का घंटी छै और ओहो मंदिर पे एकटा देख सकै छियै कते बड़का एतऽ घंटी लागल छै। और एहि प्रांगण मे दूटा जे महादेव के मंदिर छै, एकटा तऽ गेट पर देखलियै, एकटा ई छियै। देख सकै छियै इहो शिवलिंग कते सुंदर छै। आओर सामने देख सकै छियै एकटा बहुत बढ़िया पोखरि छै और ई पोखरि के एकटा ई खासियत छै, पोखरि के चारो दिशा में छै ने घाट बनल छै। ई नहीं छै मतलब एकटा घाट एहन गांव सब में देखैत हेबै चाहे कतौ भी पोखरि में एगो या दूगो घाट होइ छै, लेकिन एहिमे पोखरि के ई खासियत छै, एहि पोखरि के चारो तरफ घाट बनल छै। और ई वाला जे पार्ट छै, ई देखियौ श्राद्ध स्थली टाइप में छै। श्राद्ध के जते भी कार्य छै इएह साइड में होइ छै। तऽ आशा करै छी अहाँ सब गोटे के ई मैथिली ब्लॉग बहुत सुंदर लागल हैत, खूब पसंद केने हैब अहाँ सब। अगिला ब्लॉग जे आयत से मनोकामना मंदिर के आयत। ताहि दुआरे अहाँ सब आदमी से रिक्वेस्ट है कि अगर चैनल पर अहाँ नया छी चाहे चैनल अखन तक सब्सक्राइब नहीं केलहुँ तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू, कमेंट करू और अपन दोस्त महिम संगे वीडियो के शेयर करू। जय मिथिला, जय मैथिल, जय मिथिला ग्लोरी। एतऽ बाहर निकललियै तऽ अपना जेना एखन गाँव आयल छै बिहारमे तऽ सब किछु तऽ खेबे केलियै, लिट्टी चोखा नहि खेबै तऽ फेर बात नहि बनतै। तऽ ताहि दुआरे देख सकै छी हमसब लिट्टी चोखा खा रहल यऽ। बतबै छी टेस्ट केहन छै एकर खा कऽ। इसमें क्या सब डाले हैं? जैसे चटनी सब है। क्या चीज़ का चटनी डाले हैं? तीन तीन चार चटनी दिख रहा है। हाँ, आलू बैंगन टमाटर का चोखा है, धनिया पत्ता का भी चटनी है। अच्छा, आंवला, आंवला का भी डाले हैं? का, हाँ, चना दाल का, बादाम। और लिट्टी में क्या सब डाले हैं? लिट्टी में डाले हैं सत्तू। मसाला सब तो मसाला कच्चे जो दिख रहा है, होता मस्त। हाँ, आदि लहसुन। देख के तो बस जैसे पानी गिर रहा है, जल्दी जल्दी थोड़ा बनाइए।